अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। वैश्विक अनिश्चितता आ चुनौतीपूर्ण अंतर्राष्ट्रीय माहौलक बावजूद भारतीय अर्थव्यवस्था अपन मजबूत विकास दर केर कायम राखय लेल तैयार अछि। भारतीय रिजर्व बैंक द्वारा बुधदिन केर जारी वित्तीय स्थिरता रिपोर्ट के अनुसार मजबूत घरेलू मांग, नियंत्रित महंगाई आ सावधानीपूर्वक स्थूल आर्थिक नीति भारतक आर्थिक स्थिति कें सुरक्षित रखलक। आरबीआई के रिपोर्ट में अनुसूचित वाणिज्यिक बैंकक स्वास्थ्य पर प्रकाश देल गेल अछि। रिपोर्टक अनुसार भारतीय बैंकक स्थिति बहुत मजबूत अछि। हुनका सबके लग पर्याप्त पूंजी आ तरलता अछि। बैंकक संपत्तिक गुणवत्ता में सेहो काफी सुधार भेल अछि और ओकर मुनाफा सेहो मजबूत अछि। उत्तर प्रदेशक मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आ रक्षा मंत्री राजनाथ सिंह बुध दिन हनुमानगढ़ी जाकर संकट मोचनक पूजा कयलनि। हनुमानगढ़ी छोड़ला के बाद रक्षा मंत्री आ मुख्यमंत्री सीधा राम जन्मभूमि परिसर दिस बढ़लाह। भगवान श्री रामलला मंदिर आ राम दरबार में प्रणाम कयलनि, विधिवत आरती कयलनि, मंदिरक परिक्रमा सेहो कयलनि। मुख्यमंत्री आ रक्षा मंत्री देश आ राज्यक समृद्धि आ भलाई के लेल प्रार्थना कयलनि। ग्रेगोरियन कैलेंडरक नव वर्ष मनाबे लेल युवा काशी, मथुरा आ अयोध्या दिस रुख कऽ रहल छथि। सरकारक पिछला 8.75 साल में उत्तर प्रदेश में धार्मिक आ पर्यटन स्थलक विकासक परिणाम स्वरूप लाखों युवा काशी, मथुरा, वृंदावन आ अयोध्या में अपन देवताक दर्शन आ पूजा कए नव सालक शुरुआत कयलनि। ई उत्तर प्रदेश सँ निकलै वाला आध्यात्मिक आ सांस्कृतिक पुनर्जागरण लहरि अछि, जाहि में खाली राज्य नहि बल्कि देश भरि सँ युवा लड़का लड़की दुनू नव उत्साहक संग भाग लऽ रहल छथि। बांग्लादेशक पहिल महिला प्रधानमंत्री खालिदा जिया के हुनक पति आ पूर्व राष्ट्रपति जियाउर रहमान के बगल में दफनायल गेल। विभिन्न देशक प्रतिनिधि शोक व्यक्त कयलनि आ अंतिम संस्कार में भाग लेबय लेल ढाका पहुंचलाह। भारतक प्रतिनिधित्व करैवाला विदेश मंत्री एस जयशंकर सेहो खालिदा जिया के अंतिम संस्कार में शामिल होबय लेल ढाका पहुंचलाह। ढाका पहुंचला पर एस जयशंकर खालिदा जिया के बेटा आ बांग्लादेश राष्ट्रवादी पार्टी के कार्यवाहक अध्यक्ष तारिक रहमान सं भेंट कयलनि। ओ तारिक रहमान के पीएम मोदी के शोक संदेश सेहो देलनि। बुध दिन भोर में जमुई के सांसद अरुण भारती के लापता हेबाक घोषणा करे वाला कतेको पोस्टर चिपकल भेटला पर राजनीतिक हलका में हलचल तखन मचल जखन कि शहरक केकेएम कॉलेज के मुख्य गेटक संग संग रजिस्ट्री ऑफिस और कचहरी चौकक पास पोस्टर चिपकल भेटल। एहि सं राजनीतिक हलका में हलचल मच गेल। लापता सांसद के चिपकल पोस्टर के वीडियो सेहो सामने आयल अछि और सोशल मीडिया पर वायरल भ रहल अछि। भारतक रक्षा क्षमता के नव बढ़ावा दै वाला रक्षा अनुसंधान आ विकास संगठन यानी कि डीआरडीओ प्रलय मिसाइल के सफलतापूर्वक प्रक्षेपित क देलक अछि। एहि परीक्षण के देशक स्वदेशी मिसाइल तकनीक आ रैपिड रिस्पांस क्षमता के एगो पैघ प्रदर्शन मानल जा रहल अछि। एक लॉन्चर सं कम से कम समय के भीतर 2 मिसाइलक सफल प्रक्षेपण अपने आप में एगो महत्वपूर्ण उपलब्धि अछि। रक्षा मंत्रालयक अनुसार बुध दिन भोर करीब 10:30 बजे ओडिशा के तट पर एकटा लॉन्चर सं 2टा प्रलय मिसाइल चलाओल गेल छल। ई उड़ान परीक्षण इवैल्यूएशन ट्रायल्स परीक्षणक हिस्सा के रूप में कयल गेल छल। मातृभूमि सेवा फाउंडेशन के तत्वावधान आ अर्जुन ठाकुर के नेतृत्व में सनातन एकता पदयात्रा के भव्य आयोजन कयल गेल। ई पदयात्रा आशापुर टावर चौक सं प्रारंभ भ के नंदापट्टी, बेनीपुर, बहेड़ा बाजार आ धरौड़ा होइत मझौड़ा महादेव मंदिर पर पहुंच के संपन्न भेल। पदयात्रा के दौरान भारी संख्या में सनातनी धर्मावलंबी शामिल भेलाह। मिथिलाक उभरैत युवा कवि आ साहित्यकार बेनीपुर निवासी ओम प्रकाश झा के साहित्य केर क्षेत्र में उल्लेखनीय योगदानक लेल साहित्य श्री सम्मान सं सम्मानित कयल गेल अछि। ई सम्मान हुनका साहित्य का आंगन आ रेडियो मेरी आवाज 2.0 केर संयुक्त मंच द्वारा प्रदान कयल गेल अछि। प्राप्त जनतबक अनुसार ऑनलाइन साहित्यिक कार्यक्रम केर दौरान ओम प्रकाश झा के हुनक श्रेष्ठ लाइव काव्य पाठ आ निरंतर साहित्यिक सृजन के लेल ई सम्मान देल गेल अछि। पूर्णिया के साइबर डीएसपी चंदन कुमार ठाकुर जनता के आगाह करैत कहलनि जे 1 जनवरी के शुभकामना का आदान प्रदानक दौरान साइबर अपराधी सक्रिय अछि। ओ आकर्षक डिजाइन के डिजिटल ग्रीटिंग कार्ड आ गिफ्ट वाउचर के लिंक लोकक मोबाइल फोन पर भेजैत अछि। एहि संदेशक संग प्रायः एपीके फाइल जुड़ल रहैत अछि। अहाँ अगर ई फाइल डाउनलोड करब या लिंक पर क्लिक करब त अहाँके मोबाइल फोन हैक भ सकैत अछि और अपराधी के अहाँके बैंक खाता तक पहुंच भ सकैत अछि। साइबर डीएसपी कहलनि जे एहि दुआरे कोनो अनजान लिंक या नंबर सं आयल ब्लू लिंक पर क्लिक नहि करी आ ग्रीटिंग के नाम पर भेजल गेल कोनो एपीके फाइल इंस्टॉल नहि करी आ जं कोनो ऐप डाउनलोड करे के होय त ऐप के आधिकारिक स्टोर सं डाउनलोड करी। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।